नमस्कार, टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। हम ध्रुव। टुडे समाचार शुरू करी प्रदेश 2 के नाम आ राजधानीक प्रसंग सँ। प्रदेश 2 के नाम आ राजधानी में दलीय सहमति नहि भेला के बाद सभामुख सरोज कुमार यादवक संयोजकत्व में विशेष समिति गठन कयल गेल अछि। समिति में उपसभामुख उपमा देव उपसंयोजक आ बाकी दल के सांसद सब सदस्य में राखल गेल छथि। समिति में प्रत्येक दल से 2 गोट सांसद के राखल गेल छैक आ जसपा के 3 गोट सांसद समिति में राखल गेल जनाओल गेल छैक। समिति के सदस्य सब में कांग्रेस के सांसद शिवचंद्र चौधरी, उपेंद्र कुशवाहा, जनता समाजवादी पार्टी के बिंदेश्वर यादव बिक्की, संजय यादव आ शैलेंद्र कुमार यादव, तहिना माओवादी के जगत यादव आ दिलीप शाह, त एमाले के शारदा थापा आ किशोरी शाह कमल, लोसपा के परमेश्वर शाह आ सुरीता शाह के राखल गेल छनि। तहिना सत्तारूढ़ दल नेकपा एकीकृत समाजवादी के शत्रुघ्न महतो आ सुंदर बहादुर विश्वकर्मा आ नेपाल संघीय समाजवादी पार्टी सँ सावित्री देवी शाह रहल छथि। समिति प्रदेश के नाम आ राजधानीक विषय में दल सब जे प्रस्ताव रखतै तहन ओहि पर अध्ययन, छलफल आ दल सब बीच अंतर्क्रिया कयलाक बाद सहमतिक प्रयास कयल जेतैक। समिति के 15 दिन के भीतर में अपन प्रतिवेदन सभा में पेश कयल जायत तेहन प्रावधान छैक। अखन प्रदेश के नाम के संबंधी 5टा प्रस्ताव आ राजधानी के विषय में 2टा प्रस्ताव प्रदेश सभा में प्रस्तुत कयल गेल अछि। जनता समाजवादी पार्टी, लोकतांत्रिक समाजवादी पार्टी आ माओवादी केंद्र प्रदेश 2 के नाम मधेश प्रस्ताव केने अछि त एमाले आ नेकपा समाजवादी जानकी प्रदेश प्रस्ताव केने अछि। तहिना कांग्रेस मिथिला भोजपुरा नाम प्रस्ताव के दर्ता करौने छैक। तहिना कांग्रेसक किछु सांसद लोकनि मध्य मधेश नाम राखऽ पड़त से प्रस्ताव अलगे सँ दर्ता करौने छथि। एहिसँ पहिने सेहो नाम आ राजधानी के लेल समिति गठन कयल गेल छलैक। विश्व स्वास्थ्य संगठन द्वारा प्रत्येक दिन जारी कयल जायवला अपडेट के अनुसार दैनिक संक्रमण के दर आ मृत्युक संख्या कम बेसी भऽ रहल देखल गेल अछि। कोरोना मुक्त होवला सभक संख्या सेहो बढ़ि रहल छैक। नेपाल में किछु दिन एम्हर सँ कोरोना संक्रमित के संख्या घटि रहल अछि तऽ कोरोना मुक्त होवला सभक संख्या बढ़ि रहल अछि। मृत्यु होवला सभक संख्या घटि रहल छैक। संगठन पछिला 24 घंटा के अपडेट जे जारी केने छैक ताहि अनुसार कोरोना वायरस संक्रमण सँ 21 दिन में 6523 गोटे के मृत्यु भऽ गेल छैक। तऽ 24 घंटा में विश्व भरि में 12,06,617 गोटे में कोरोना संक्रमण के पुष्टि भेल संगठन जानकारी देने अछि। संगठन के तथ्यांक के मानल जाय तऽ अखन धरि 28,31,59,162 गोटे में कोरोना संक्रमण भऽ गेल छैक। तऽ 25,17,93,806 गोटे कोरोना संक्रमण सँ मुक्त भऽ गेल छथि। नेपाल में अखन धरि कोरोना संक्रमण सँ 11,588 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। 4,910 गोटे सक्रिय संक्रमित रहल छैक तऽ 8,27,763 गोटे में संक्रमण मुक्त भऽ चुकल जानकारी देल गेल अछि। तहिना 8,11,265 गोट संक्रमित संक्रमण मुक्त भए घर घुरि चुकल छथि। सिरहा में भेल आंदोलन के समर्थन करैत जनमत पार्टी के कार्यकर्ता सब धनुषाक लक्ष्मीनिया स्थित जनकपुर ढलकेवर सड़क खंड में आइ टायर बायर विरोध प्रदर्शन कयलक अछि। तहिना रौतहट, सप्तरी, महोत्तरी लगायत के जिला में सेहो जनमत बंदक आह्वान कयने अछि। बंद के कारण जनजीवन प्रभावित भेल छै। एहिसँ पहिने जनमत के कार्यकर्ता सब मंगल दिन विभिन्न जिलाक सदरमुकाम में मशाल जुलूस प्रदर्शन कयने छलैक। एहिसँ पूर्व जिला प्रशासन कार्यालय सिरहा, पूर्व पश्चिम लोकमार्ग आ सिरहा चौहरबा सड़क खंड में लगाओल गेल निषेधाज्ञा हटौने छल। 2 दिन के लेल लगाओल गेल निषेधाज्ञा मंगल के साँझ सँ हटाओल गेल छैक। जिला प्रशासन कार्यालय सिरहा सूचना जारी करैत निषेधाज्ञा हटौने अछि। सिरहाक 6टा राजनीतिक दल सहित के सर्वदलीय बैसार पकड़ल गेल के रिहाई आ निषेधाज्ञा फिर्ता लेबऽ के लेल प्रशासन संग आग्रह कयने छलैक। निषेधाज्ञा हटाओल गेल अछि तऽ पकड़ल गेल जनमत के 18 गोट कार्यकर्ता के छोड़ल गेल छैक। सिरहाक औरही में गहूम के बिया लुटलक कहैत ताहि आरोप में पुलिस जनमत के कार्यकर्ता के पकड़ने छलैक। ताहि के विरोध में लगातार विरोध प्रदर्शन होइत आयल छल आ ओहि क्रम में 18 गोट कार्यकर्ता पकड़ल गेल छलैक। सर्लाही के ईश्वरपुर नगरपालिका क्षेत्र में निषेधाज्ञा जारी रहल अछि। जिला प्रशासन कार्यालय सर्लाही काल्हि आइ साँझ धरि के लेल ईश्वरपुर नगरपालिका क्षेत्र में निषेधाज्ञा जारी केने छैक। तऽ रवि दिन एकटा पुलिसक भ्यान सँ स्थानीय के मृत्यु भेलाक बाद लऽ कऽ भेल आंदोलन के नियंत्रण में लेबऽ के लेल प्रशासन निषेधाज्ञा जारी केने अछि। आइ साँझ 7 बजे धरि कोनो प्रकारक सम्मेलन या राजनीतिक कार्यक्रम करऽवला ऊपर कड़ा कार्रवाई कयल जायत से प्रशासन जनौने अछि। स्थानीय प्रशासन एन 2028 के दफा 6 के 2 आ 3 बमोजिम इलाका प्रहरी कार्यालय केसरगंज सरलाही सँ पूब ईश्वरपुर नगरपालिका 4 सागरनाथ टोल धरि आ पश्चिम में ईश्वरपुर नगरपालिका 8 रामपुर टोल धरि इलाका प्रहरी कार्यालय केसरगंज सरलाही सँ उत्तर ईश्वरपुर नगरपालिका 5 सखवनी टोल धरि आ दक्षिण में ईश्वरपुर नगरपालिका 9 खोरिया टोल धरि निषेधाज्ञा जारी कयल गेल अछि। जनता समाजवादी पार्टीक अध्यक्ष उपेंद्र यादव देश में विद्यमान शासन प्रणाली परिवर्तन बिना राजनीतिक स्थिरता आ विकास संभव नहीं रहल बतौलनि अछि। राजनीतिक स्थिरता आ समृद्धि के लेल कार्यकारिणी अधिकार सहित के राष्ट्रपति बनाबऽ के व्यवस्था आवश्यक देखल गेल नेता यादव प्रश्न कयने छथि। नवलपरासी में आयोजित आमसभा में बजैत अध्यक्ष यादव कहलनि जे संसदीय प्रणाली में राजनीतिक स्थिरता संभव नहीं अछि, तें जनता द्वारा प्रत्यक्ष निर्वाचित राष्ट्रपति सहित के शासन प्रणाली आवश्यक छै। ओहि प्रणाली सँ निर्वाचित सांसद सब सरकार में सहभागी नहीं होयत आ संसदीय काज के मात्र सीमित रहतैक आ सीधा जनता द्वारा निर्वाचित राष्ट्रपति सरकार चलाओत। तेहन व्यवस्था भेला बादे राजनीतिक स्थिरता आ भ्रष्टाचार मुक्त देश बन सकत हुनक धारणा छलैक। टुडे समाचार में आब बाकी प्रसंग। रौतहट जिला में घुरती बराती लऽ कऽ जा रहल एकटा स्कॉर्पियो जीप दुर्घटनाग्रस्त भऽ गेल छैक, जाहि में पड़ि कऽ 6 गोटे के मृत्यु भऽ गेल अछि। नरकटिया सँ विवाह के घुरती बराती वाला जीप गम्हरिया तरफ जा रहल छलैक आ गरौड़ा में दुर्घटनाग्रस्त भऽ गेल। दुर्घटना काल्हि बेरिया 4 बजे भेल, ओतुका पुलिस जानकारी देलक। दुर्घटना में पड़ि कऽ गढ़ीमाई नगरपालिका 3 के 16 वर्षक शेख नैबसाद, 22 वर्षक शेख सैनुल्लाह, 55 वर्षक मोसाफिर अंसारी आ 25 वर्षक शेख छोटू के घटनास्थले में मृत्यु भेल छलैक, तऽ अन्य 2 गोटे के उपचार के क्रम में मृत्यु भेल छैक आ मृतक सबके नाम ठेकाना नहीं खुजि सकल छैक। तहिना दुर्घटना में 3 गोटे गंभीर घायल भऽ गेल छथि। प्रधानमंत्री Sher Bahadur Deuba Asian central zone महिला वॉलीबॉल के उपाधि जीतने नेपाली राष्ट्रीय महिला टोली के बधाई देलनि अछि। लगातार दोसर बेर जीतला के बाद ओ सामाजिक संजाल मादे महिला वॉलीबॉल टोली के बधाई देला अछि। प्रधानमंत्री देउवा आगामी दिन में सेहो उत्कृष्ट प्रदर्शन करैत निरंतर सफलता प्राप्तिक लेल नेपाली टोली के शुभकामना देने छथि। बांग्लादेश में मंगल दिन संपन्न फाइनल खेल में नेपाली महिला टोली उज्बेकिस्तान के 3-2 के सेट में पराजित करैत जीत में सफल भेल अछि। ढाका स्थित शहीद सुरबारदी इंडोर रंगशाला में नेपाल प्रतिस्पर्धात्मक खेल में उज्बेकिस्तान के 26-24, 24-26, 25-15, 25-22 आ 15-11 के अंक सँ पराजित कयने अछि। प्रतियोगिता में नेपाल सहित 6टा देश के सहभागिता रहल छलैक। नेपाल सन 2019 में बांग्लादेश में संपन्न एक प्रतियोगिता के पहिल संस्करण के फाइनल में मालदीव्स के हरा कऽ उपाधि जीतने छल। आब मौसम संबंधी प्रसंग। मंगल के राति सँ लगातार भऽ रहल बरखाक कारण जाड़ बहुत बेसी बढ़ि गेल छै, जाहि के कारण जनजीवन प्रभावित बनल अछि। जनकपुर धाम सहित तराईक विभिन्न जिला में आइ भोर मध्यम बरखा भऽ रहल अछि, तऽ डोलपा, जाजरकोट, बारेकोट आ रुकुम लगायत के पहाड़ी क्षेत्र में हिम बरखा भऽ रहल छैक। एहि क्रम में काठमांडूक चंद्रागिरी हिल में सेहो काल्हि रातिए सँ हिम बरखा बेर बेर भऽ रहल छैक। हिम बरखा के कारण पहाड़ी आ हिमालयी क्षेत्रक बहुत रास स्थान के टेलीफोन सेवा सेहो प्रभावित भेल जनाओल गेल अछि। मौसमी प्रणाली के कारण पर्वतारोहण, हवाई यातायात लगायत दैनिक जनजीवन में सेहो प्रभाव पड़ल छैक। तैं जाड़ सँ बाँचऽ के लेल मौसम तथा पूर्वानुमान महाशाखा सतर्क रहऽ के लेल सर्वसाधारण के आग्रह केने अछि। तहिना बृहस्पति दिन सेहो देशभरि आंशिक सँ लऽ कऽ सामान्य बदली रहतैक आ किछु स्थान में हल्का बरखा आ उच्च पहाड़ी आ हिमालयी क्षेत्र में हिम बरखाक संभावना बनल महाशाखा जानकारी देने अछि। आब अंतर्राष्ट्रीय प्रसंग। कोविड-19 के नया ओमिक्रॉन वेरिएंट के संक्रमित बढ़ऽ लगला के बाद भारतक दिल्ली में थप प्रतिबंध लगाओल गेल अछि। मंगल दिन दिल्लीक मुख्यमंत्री Arvind Kejriwal graded response action plan लागू कयने जानकारी करौलथि। एहि के संगहि दिल्ली में येलो अलर्ट सेहो जारी कयल गेल छैक। येलो अलर्ट लागू भेला के बाद दिल्ली के सबटा शैक्षिक संस्था सब बंद कयल गेल भारतीय संचार माध्यम सब जानकारी देने अछि। तहिना विवाह समारोह आ दाह संस्कार में 20 गोटे सँ बेसी के सहभागी नहि होबऽ के लेल व्यवस्था कयल गेल छैक। तऽ 50% क्षमता में मात्रे दिल्ली के मेट्रो आ बस सेवा संचालन करऽ पड़त कहल गेल अछि। एहि के बाहेक सिनेमा हॉल, पार्टी पैलेस आ मनोरंजन केंद्र सब सेहो बंद कयल जेतैक। 50% क्षमता सँ भिनसर 8 बजे सँ राति 10 बजे धरि रेस्टोरेंट सब संचालन कयल जा सकैत अछि। ऑटो, ई रिक्शा, टैक्सी में 2 गोटे के मात्र यात्रा करऽ के व्यवस्था कयल गेल नियम बनाओल गेल अछि। अखन धरि भारत के 21 राज्य में ओमिक्रॉन वेरिएंट फैल चुकल छैक। ओमिक्रॉन के संक्रमित में सँ सबसँ बेसी महाराष्ट्र आ दिल्ली में रहल अछि। महाराष्ट्र में मंगल दिन धरि 167 गोटे आ दिल्ली में 165 गोटे में ई वेरिएंट पुष्टि भऽ चुकल छैक। एहि के संग टुडे समाचार अखन के लेल एतबे। दोसर बुलेटिन लऽ फेर उपस्थित होएब। नमस्कार।